नमस्कार, प्रणाम, स्वागत यऽ अपने सबके खीरपूरी म्यूजिक एंड कॉमेडी में। तऽ आइ जे छै हम अहाँ सबके खिस्सा सुनबै छी, तऽ ध्यानसँ कानसँ सुनबै आ पूरा खिस्सा सुनियौ। केहन लागैए से कमेंट कऽ के बतेबै। आओर हँ, नया छियै तऽ चैनलके सब्सक्राइब करि दियौ, तब ने अहाँ सब हमर जे छै लभका लभका कॉमेडी देखबै। आ सुनायल जाय खिस्सा। आम ताम जे छै एकर पैघ गेलै, तोड़ि लेतै तऽ केहन बढ़िआँ रहै। कतऽ जाइ छियै बुढ़ू यौ? कनि चौक दिस जाइ छियै। ओ जेबे करब, कनि काल बैठ लिअ। कहाँ देखै छियै, आइकाल्हि टाइम बेसी भेटै नहि छै। चौक दिस जाइ छलियै, कहलियै जे घुमि फिर आबै छियै, चौक चौराहा पर चाय ताय पी लेबै। आ तऽ बैठू ने दूरा पर, की हेतै? हमरा दूरा पर बैठबै तब ने हमहूँ दूरा पर जेबै। हँ, से बात तऽ छै। जहियासँ हम अहाँके दलान दिस एना छोड़ि देलहुँ तऽ अहूँ हमरा दूरा दरवाजा पर कथी लए आयब? तब अन्दरमे बैठू ने, कनि बातो विचार करै छी फेर। चलू, अन्दरे चलू। चलू, देखियौ, बैठै छियै। की समाचार छै बौआ सब रे? ठीक छै। बढ़िया छै ने? हाँ। की कही, हमरा तऽ डाँड़ तते दुखाइत रहैया, डाँड़ भरे बैठले नहि होइया, पैर भरे। डाँड़ में की वाला छै? डाँड़ में बौआ रे, भैंस चरबै ला गेल छलियै आ भैंस जे रमकले से गिर पड़लहुँ। गिरा देलकै भैंस? रीढ़ टूटि गेलै। डॉक्टर कहलकै सरिया डालऽ पड़तौ। आब की 2-4 साल 5 साल खातिर जे छै सरिया डलेबै? हाँ। तब कहियौ, सब ठीक ठाक छै ने? हाँ हाँ, सब ठीक ठाक छै। अहूँके बहुते दिनके बाद देखै छी। कतऽ गेल रहियै? गेल रहियै। चल ने बौआ, चौक दिस आबै छी चाय ताय पी के। बैठू ने कहीं देर, तब जाके चलब। एगो खिस्सा कहियौ ने। खिस्सा? हाँ। किया, हमरा खिस्सा नहीं सुने सुनै तऽ नहि मन लगैया अहाँके खिस्सा। पहले देखै छियै, हमर खिस्सा सुने बगैर एकरा मन नहि लागै धियापुता छै। छै, नहि मन लगै छै। कहियौ, कहियौ एगो खिस्सा। अच्छा, कोन खिस्सा कहिए? कहियौ ने बगिया वाला। बगिया वाला? हाँ। देखी बौआ, खिस्सा जे छै हमरा ओते होइ नहि यऽ, बूढ़ सूढ़ भेलहुँ आ बिसरि गेलियै बहुते खिस्सा। हाँ, तऽ कहियौ ने जे है से। जे होइ छै से। एना बगिया वाला कलही तऽ बगिया वाला खिस्सा बहुते पुरान छै। हमरा जे छै वएह टा एगो मन पड़ैए। कहियो काल तऽ सुनबै छियै, हम अपनो पता पतिके सुना दै छियै। हाँ, तऽ कहियौ ने वएह खिस्सा, बगिए वाला। देखी, बगिया वाला खिस्सा छै। एगो बुढ़िया छलै। बुढ़ियाके एके गो बेटा रहै। ओ बेटा जे छै सब दिनके जाइ छलै बकरी चरबै लए। गरीब घरके रहै, की करतै बेचारा? बकरी तकरी चरा कऽ गुजर करै छलै जेना तेना। की तऽ ओकर माय जे छै ओकरा खाय लए बगिया बना कऽ दै छलै। सब दिन कऽ जाइ छलै बेचारा, बगिया खाइ छलै आ पानि पियै छलै। चरा कऽ बकरी आबि जाइ छलै। एक दिन ओ छोड़ा बैठल बैठल सोचलकै, हमर माय बगिया बना कऽ दैए सब दिन कऽ, हमरा बगिया बड़ पसन्द। एना करै छियौ, बगियाके लोल जे छै तोड़ि कऽ रोपि दै छियै तऽ गाछ हेतै ओहिमे सँ। ओ छोड़ा की केलकै, गाछ जे छै ओहि खातिर बगियाके लोल जे छै तोड़ि कऽ रोपि देलकै। 2 दिन भेलै, 4 दिन भेलै, 5 दिन भेलै, 15 दिन भेलै। कथी लए ओहिमे सँ पनगी फेकतै? ई छोड़ा देखलकै नहि पनगी फेकलकै, तऽ कहै छै कि पनगी फेकमे तऽ फेक, नहि तऽ काटि खोदि कऽ फेकिए देबो। तऽ बगियाके मसल जे छै लोल रोपि देने रहै, ओहिमे से पनगी फेकलकै। तब कहै छै, गाछ नमहर हेबा तऽ हो, नहि तऽ काटि खोदि कऽ फेकिए देबो। तऽ गाछ जे बात छै नमहर भेलै। फेर जे छै गाछ नमहर भेलै तऽ नहि फड़ै फुलाइ रहै। तऽ फेर छोड़ा कहै छै फुली बाती देबही तऽ दही, नहि तऽ काटि खोटि कऽ फेकिए देबौ। तऽ गाछमे सँ जे छै जे बात छै फुली बाती भेलै की बौआ? हँ, भेलै। फुली बाती भेलै तऽ फेर जे छै फुल्लिए बाती रहै, झखड़े टूटे पकै कुछो नहि ओते होइ छलै। तऽ कहै छै नमहर हेबै तऽ हो, नहि तऽ काटि खोटि कऽ फेकिए देबौ। तऽ ओ जे छै पनगी जे देने छलै ओ की कहै छै ओकरा, कोढ़ी बाती। कोढ़ी बाती। हँ, ओ नमहर भेलै तऽ फेर कहै छै पकबै तऽ पक, नहि तऽ काटि खोटि कऽ फेकिए देबौ। तऽ फेर ओ पाकऽ लगलै। तब छोड़ा बेचारा गाछ पर चढ़ि के और बगिया तोड़ि तोड़ि के खाइत छलै। एक दिन जे छै एगो बुढ़िया एलै, बुढ़िया छलै राक्षसनी। ओहि बौआके जे छै केश छलै नमहर नमहर। तऽ देखलक, कहै छै एते सुन्दर लड़का, एकरा जे छै हम लए जाइ छियै। ओ दिमाग लग गेलक एकरा गाछ पर से केना उतारी। तऽ कहै छै एकरासँ बगिया मांगै छियै तब तऽ उतरतै ने बगिया दै लए। कहलकै बौआ रे बौआ एगो बगिया दे। कहै छै कथीमे कऽ लेबही मैया? कहै छै कि खोइछामे। कहै छै खोइछा तऽ जरिए जेतौ। फेर कहै छै बौआ रे बौआ एगो बगिया दे। तऽ कहै छै कथीमे कऽ लेबही मैया? कहै छै कि हाथमे। कहलकै हाथ तऽ पाकिए जेतौ। फेर कहै छै बुढ़िया ई बंगा बेटा हमरा बुझाइए बड़ा गैहर छै, एना नहि उतरतौ गाछ परसँ। फेर कहै छै बौआ रे बौआ एगो बगिया दे। कहलकै कथीमे कऽ लेबही मैया? कहै छै बोरामे के। कहै छै बोरा तऽ जरिए जेतौ। बुढ़ियाके चढ़ि गेलै तामस। कहै छै तू देबही कि नहि कह, हम सराफ दियौ तोरा। तऽ कहै छै नहि गो मैया दै छियौ दै छियौ। छोड़ा गाछ पर से उतरलै, 5 गो बगिया तोड़ि कऽ बुढ़ियाके बोरामे दिअ लगलै। बुढ़िया जे छै हाथ पकड़ि के आ ओकरा बोरामे कऽ धए देलकै, बंद कए कऽ आ माथा पर लए लेलकै। नेना नेना जाय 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 बहुते दूर पहुँचलै तऽ ओकरा लागि गेलै पियास। तऽ एगो जे छै बाधमे हरबाहा रहै, तऽ ओहि हरबाहा लग जे छै ओ बोराके राखि देलकै आ कहलकै हौ भैया एकरा कनि देखैत रहिह, हम आबै छियै पानि पी के टोल परसँ। बुढ़िया गेलै टोल पर पानि पियै लए तऽ हरबा कहै छै बोरामे की कथी छरपटै छै। बोराके देखलक कि छरपटैत, तऽ हरबाहा खोललक तऽ ओहिमे रहै एगो छौड़ा। ओकरा पुछलकै रे कतऽसँ आबै छी, केना की भेलौ? तऽ पूरा बतेलकै एना एना बात छै हमरा संगे भेल। तऽ हरबा की केलकै ओहि बोरामे जे छै ढेपा चेपा काट कुश जे छलै भरि देलकै, ओहि छौड़ाके जे छै भगा देलकै ओतऽसँ। कहलकै तू चलि जो, तोरा जानके खैर नहि छौ। तब कनी देर बाद बुढ़िया एलै, तऽ बोरा जे उठबै रहै ने ओकरा बुते नहि उठलै। कहै छै रे बंग बेटा एते तू भारी भए गेलियै, हम पानि पी लए गेलियै। तऽ हरबाहके कहलकै हौ हरबा हमरा उठा दे बोरा। उठा देलकै, माथा पर नेने जाइ छलै। बुढ़ियाके जे छै माथामे ओ काँट कुश गड़ै छलै। तऽ कहै छलै हमरा तू बिट्ठू काटै छी माथामे, काटही न आ चल ना गाम पर तोरा बना सोना कऽ खाइए जेबो। तऽ ओहिमे रहतै लोक तब ने बाजतै, कुछो नहि बाजै। तऽ कहै बोलै नहि छी किछो, चल तू जाय जाय। जब गाम पर पहुँचल तऽ ओ अपना बेटीके कहलकै दाइ गे एक लोटा पानि नेने आ, आ गोसाइ घरमे जे छै पानि ढार करबै। तऽ गोसाइ घरमे जे छै बोराके नेने गेलै एक लोटा पानिके सङ्गे। आ ओतऽ जे छै बुढ़िया की केलकै बोराके मुँह खोलि देलकै आ ओकरा उझललकै। तऽ ओहिमे सँ जे छै एते निका ढेपा चपा निकललै। कहै छै यार रौ तोरी कऽ हम तऽ बर्बाद भए गेलहुँ, हमर मेहनत सबटा बेकार भए गेल। आब की करियै? ओ छौड़ा जे छै भागल भागल फेर चलि गेल अपन बकरी चरबै लए। दोसर दिन जे छै फेर ई बुढ़िया गेल, फेर वएह कहानी वएह करनामा जे बौआ रे बौआ एगो बगिया दे। कहै छै कथीमे कऽ लेबही मैया? तऽ कहलकै हाथमे कऽ, तऽ फेर कहलकै हाथ जड़ि जेतौ। फेर कहलकै खोइछामे कऽ, तऽ फेरो कहै छै खोइछो जाइ छै जड़ि जेतौ। तऽ फेरो ओकरा बोरेमे के लेलकै, ओकरा पकड़ि कऽ बोरामे के धए लेलकै। आ ओहि दिन बुढ़िया जे छै गामे पर से पानि पी के आयल छलै आ एक लोटा पानि जे छै नेनैयो छलै संगमे बोतलमे। जे आइ काल्हि नहि एगो एते टाके बोतल आबै छै, बराती आरमे की बाँटै छै? बिसलरी वाला पानि। नहि नहि, एते टाके हरियरका बोतल जे रहै छै तऽ मोटा। पेप्सी, पेप्सी, स्प्राइट। स्प्राइट। पेप्सी, वएह वएह वाला बोतलमे के धए लेलकै पानि, अपन गेलै। फेर ओहि छौड़ाके जे छै बोरामे पैक कए देलकै, अनलकै अङ्गनामे। फेर कहै छै दाइ गे एक लोटा पानि ला, पानि ढार करबै गोसाइया गाड़ीमे। तऽ ओ जे छै बेटी पानि अनलकै आ कहलकै आइ तू अपनेसँ पानि ढार कर, आइ हम नहि करबो। ओहि दिन जे छै काँट कुश निकलि गेल छलौ। ओकर बेटी जे छै जे बात छै गेलै बोराके मुँह खोलि कऽ पानि ढार केलकै। तऽ ओहि छौड़ाके जे छै देखलकै एहन एहन टाके केस जे छै ताबा, ई की कहै छै तरबा, तरबा, हँ तबरा तक जे छै लटकै छलै केस। तऽ ओ छौड़ी कहलकै तोहर केस केना एते एते टाके छौ? तऽ ओ छौड़ा कहलकै जे हम जे छै ने उखड़िमे कऽ मुड़ी देलियै आ समाजसँ जे मारै छलियै ने तऽ केस नमहर भए गेलै अपने मोने। तऽ ओकर बेटी जे छै कहलकै हमरो कए देबही? कहलकै हँ कए देबो। ता बेरमे ओकर माय कहै छै दाइ गे तू जे छै माँस ताँस बना कऽ रखियह एकर काटि खोटि के, हम जे छै हटिया जाइ छियौ, हटियासँ आबै छियौ। तऽ बुढ़िया चलि गेलै हटिया। एन्ने जे छै छौड़ी सोचलकै एकरा काटि खोटि देबै तऽ हमर केश केना नमहर हैत, एहिसँ बढ़िआँ पहिले हम अपन केश नमहर करबा लै छी, ताहिके बाद एकरा काटि खोटि कऽ जे छै माँस बना कऽ खाइए जेबै। तऽ छोड़ा कहलकै जे देर कथीके छै, ला उखड़ि ला समाठ, तोरो केश नमहर कए दै छियौ। तऽ छौड़ी जे छै पड़ोसिया एहिठाम से उखड़ि आनलक, ओकरा एहिठाम समाठो नहि रहै तऽ समाठो जे छै पड़ोसिया एहिठाम से आनलक। ओकरा बेटीके, बुढ़िया बेटीके उखड़िमे मुड़ी देलकै आ मारलकै समाठसँ, कपार गेलै फूटि। ओकरे बेटीके जे छै माँस ताँस बना कऽ राखि देलकै आ ओकरा बेटीवला कपड़ा जे छै छोड़ा पिन्ह लेलकै। सबकिछु बना सोना कऽ रखने साँझमे बुढ़िया हटियासँ एलै, कहलकै दाइ गे भेलौ भनसा? तऽ आवाज जे छै पतले आवाजमे ओ लड़का कहलकै हँ बनि गेलै भनसा। कहै छै दे भूख लागल यऽ खायब। तऽ जे बात छै ओकरा परोसि कऽ देलकै खाय लए। तऽ खाइ छलै बुढ़िया तऽ गाड़ा लागि गेलै बुढ़ियाके। कहै छै दाइ गे एक लोटा पानि दे ने। तऽ छौड़ा जे छै ओकर बेटी रहतै तब ने, कहलकै माय गे दै छियौ आनि कऽ रुक। ओ लोटा लेलकै कल पर गेलै, कल पर गेलै ओ जे छै पूरा नुआ बस्तर जे पिन्हल रहै बेटीवला पूरा खोलि खालि कऽ राखि देलकै आ लोटा कल पर छोड़ि कऽ छौड़ा भागि गेलै। आ बुढ़िया जे छै खाइ छलै खाइ छलै, ओकरा गाड़ा लागल तैयो कहुना कहुना कऽ खाइ रहै। आ बगलमे जे छै बिलाइ बैठल रहै, बिलाइ कहै छलै मियाँ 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 अपने बेटी कह अपने खाउ। फेर कहै छै मियाँ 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 अपने बेटी कह अपने खाउ। तऽ बुढ़िया कहै छै चुप ने देखै छै लाठी चुप। फेर बिलाइ कहै छै मियाँ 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 अपने बेटी कही अपने खाउ। आ ई जे छै छोड़ा फड़ा फेर ई बुढ़िया कहै छै दाइ गेलै हन पानि नहि लै एखन तक पानि लए कऽ नहि एलै। गेलै देखै छै कल पर जे छै पूरा ओनाहिते राखि देने छलै नुआ बस्तर, भागि गेलै छौड़ा। ओकर बेटी रहतै तब ने। खिस्सा खतम। ठीक छै तऽ आब अहाँ सब सुनै गेलियै, आब हमरा आदेश दियौ जाय कऽ। ठीक छै। चलै छी। ठीक छै। अच्छा। आब अहाँके चाहके टाइम भइए गेल हन। हँ, जाइ छियै, चलू तऽ।